मम्मी रे कहाँ हम तो रह रे हैं? पूरा मंदिर गली गली खोज लेलिए आ तो यहाँ हुलके जे पानी के। यही बात हमें तोरा से पूछे छियौ, तो कहाँ रहो? जब सब साथ में रहिए त तीनों तीन ठनो केना हो गेलिए? तोरा जे मम्मी ने कहले रहन मंदिर के बाहर बैठलो रहियो, तबे तो मंदिर से उठी कथिल गेल हो। अरे की बतैयो हम, अरे हम मंदिर के बाहर तो बैठले रहिए, लेकिन हम देखलिए कि तोरो my पूजा करी के मंदिर से जैसे बाहर निकललो तो हमरा नहीं कुछ कहलके कि चलो, आ हमें भोटिया चट्टी ले के ओकरो पीछू पीछू चली देलिए। हमरा याद छे कि वो हमरा कहले रे कि हम जब पूजा करल जेबहो तो हमरा देखभाल करियो, हमरा पीछू पीछू घुरियो, और हम एकरा पीछू पीछू जाबे लागलिए। हमें कहलिए एकरा भुखला पेटो में हम की भुकेबे, लेकिन हम फिर भी हिम्मत करी कहलिए कि हे हे तोरा गोर हाथ दुखैते हेतौ, बैठो यही ठाम, हम गोर हाथ जाती दै छियन। इतने गो कहलिए कि उल्टी के जहिनो थाप दे देलके हौ बाबू, की बतैये, लागे रे कि बिजली तरकी गेले गालो पर। हमरा ई ने समझ लागे छै आखिर तोरा वो मारला कौन कहने? यहाँ तो सबसे बड़का विडंबना छै, वो मारलके ये लिए कि उ तोरो my नहीं रहो। ओए मम्मी रे तखनिए से हमें खोजते खोजते परेशान हो गेलिए। लेकिन काहे नहीं मिलले उ मोगिया, तब लास्ट में हम महीने अभी तोरा लगुन मिल लियो। वो सब तो ठीक छे, लेकिन है आँखी कोन हम तोरा के मारलक हन? अरे ई रे, अरे दादा रे बाप रे, उठ उठ की रे लड़की छे रे छा? नहीं बाबू बाबू हमरा मारियो नहीं, हमरा से मिस्टेक में हो गेले, हमें सोचलिए कि हमरे मौगी जा रहल छे, ओही समय कहलिए कि हे हे देवी जी थका गेलो हे वो आबो तटा गोर जाती दे छी। हेलो अरे तो अनहा छे रे, तोरा अपना मौगी नहीं झलके छ, तो दोसर के मौगी के अपना मौगी के छे। अरे तो देखे के मार आजकल के हम बहनो नहीं जनी छे छेड़े के। अच्छा अच्छा पापा की करबो, ई सब घटना मेला ठेला में होते रहे छे। पहले चलो घर, ओकरो बाद पूरे गाँव में खोजबे, अगर नहीं मिलते तब जाके थाना में रिपोर्ट लिखबेबे, तो कोनो ना मम्मी मिलिसते। चल चल हम भोटिया ले चलते होले। तखनी तोरा छोड़ी दिलियन कहने के भौजी पूजा करवे लग जाए, लेकिन यखनी नहीं छोड़बहन, कहने की तखनी तो की की कही के हमरा बेइज्जती करले छो। बाप रे याद छौन कि दिलैहन याद? हाँ हाँ बदलिया याद छे हमरा, बढ़िया से याद छे, समझला हमरा से गलती भए गेलै भाई, लेकिन आबे हमरा से एहनो काम नहीं होते। ना ना आ नहीं मन मोहन, जते हमरा बेइज्जती करले छो न ओकरो सब बदला यखनी लेबहन। की बात छे? हां कोन चीज के बदला लेथन? अरे बेटा तो नहीं समझब, बहुत लंबी कहानी छे। ए रे बदलिया एहनो काम नहीं करियो, हमरा गांव समाज में बहुत इज्जत छे। जा छियन मंदिर अलाउंस करबे भौन कि जितेंद्र सुशीला एक नंबर के मौगा छे। ए नहीं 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 बदलिया, ए देख हमरा गांव समाज में बहुत इज्जत छे, समझल? ना ना आ नहीं मन मोहन। वाह क्या मुस्कुराहट है। हले बदलिया हले 500 के भरी मेला में रगड़ी के महुआ पे भी है, लेकिन समाज में मुंह नहीं खोली है। मेला की भरी छठ तक नहीं हम मुंह खोलबहन। की मतलब भरी छठ तक नहीं खोलबहन? मतलब तोरा बाद में बतेबहन। अरे बदलिया अरे अरे सुन न रे आबे गेलो। हेलो अरे देवा ये गड़बड़ है बाबा। मम्मी मम्मी के तो कखनी घर अइला? हम त कखनी ने घर अइलिए। घर अइला त हमरा श्रीक माही छोड़ी दिला। तोरा दोनों सगर खोजलियो लेकिन नहीं मिलले। हमरा भूख बर्दाश्त नहीं ले, वही से हम घर चलो अइलिए। खाए पीबे लेथियो तब तोरा सनी जतियो खोजे ले। तो यहाँ चुपचाप घर में बैठी ठूसी रहलो छे, तोरा पता छो कि हमरा सनी साथ हम की की होले? की होलो? यही महारानी खोजे में पूरा दुनिया घूमी ले लिए, ई महारानी यहाँ बैठी ठूसी रहलो छे। हमरा सनी बता के दिन कि हम सनी सब खा जतियो कि यहाँ चुपचाप अभी ठूसी रहलो छे। तोरा मंदिर का बगल में बैठा गेलो रहन त गेलो रह कहां? एकरो मतलब मंदिर के बाहर हम नहीं मिलिए तो चुपचाप घर चलो अइले, नहीं तो मंदिर हम खोजले नहीं केकरे तो पूछले, चुपचाप चलो अइले। तोरा पेट पूजा सबसे ज्यादा जरूरी है, चाहे हम सनी की न बड़ी हेरा जी। आखिर तोरा होइलन कोन चीज? मम्मी ई पूछ की नहीं होले। मम्मी एगो मोगिया एकरा, मम्मी एगो मोगिया एकरा भिखमंगो समझी के दुगो केला दे देलके। भिखमंगा वाला भेष बना के गेले रे तब देते ना केला। आरो आंखी कोना में की होलो छै एकरा? ई ई गे एकरा चोर चुहार समझी के दू तीन कोन कुटी देले छै। चोर चुहार जना लागथौ छै यहाँ। हेलो अरे छोड़े न यार, घर आबिन गेले और घर आबिन गेले अपना सब छोड़े हटा। एते एते बोलते बोलते एकदम सब दिमाग खराब हो गेले, भूखो लागी गेले एकदम से। हे इने सुना दूगो केला दिखे। नहीं ई जे पूजा करे छै वही टा खाय छै। अच्छा खो चूसी ले सब चूसी ले, हम सनी दोसरे की लेबे चल। चलो न एक मिनट रुक पप्पा, मेला जा रहल छो लेकिन आज पूजा से भी बेसी भीड़ रहत हन। आइयो पूजे जखनो हरा गेलो तबे। अरे एहनो कभी नहीं होते, एहनो कभी नहीं होते। कहने कि एक बेर अगर बिलैया के मुंह पाकी जाय छै ने त वह फूकी फूकी कदम राखे। तबे तहु फूकी फूकी चलबो। अरे नहीं रे, फूकी फूकी की ओकरो बड़ो इंतजाम करना चाहिए। तो सोचे भी नहीं सकमे कि तो की पूरा घरक लोग भी जे छै ने मेला में कहिए नहीं हेरबे पारते। एना इंतजाम कोन करले छो तो जे मेला में नहीं हेरेते? चल आब ताके कोन छी मजाल छै आब जे कोई हेरा जाए हैं, चाहे कत्तो मेला में भीड़ हुए। अबरिए तो मेला देखे मजा आते। चल।